जल्दी जल्दी नीक से सैत ले बुझली ना। हाँ हाँ, सैतै हाँ। छियै ये गनि गनि के एक एकटा बोझ गनि गनि के राखबै, पचिया पचिया के। एकोटा बोझ घटतै ने तऽ देखी हम देखा दै छी, ककरो एकोटा बोझ नहि रहऽ देबै। आइ काल्हि टाइम में 4 महीना चले लोग एकटा बोझ दूटा बोझ चोराइयो के लए जेतौ। के चोरेतै? दोसर कोई कोई नहि चोरेतौ, अपने काका हौ ने। हाँ। ये हाथ चोरेतौ के? हाँ, उ चोरेतौ बुढ़वा बुढ़िया ना। हाँ, बुढ़वा अपना के बुढ़िया। जे करै छी से करै छी। आब देखी ने, अपनो अपनो के अखन लार पचियै छी। हाँ। तऽ देखी ओ देखै छी ओतऽ, देखी ओकरो के लार पचिया लेल। देखी। अपनो के जब घर से निकलबी तब देखी ओकरो के। जेना हम सब चोरवा चोरनी छियै, जखनते खेत आबै आबै छै तखनते ओहो सब अबै जेना हाँ, हम सब। सीसी कैमरा लगाने रहै छै आँखि में, अपनो के जे करै छी जखन तखन से करै छै। ओहि दिना प्यूज कमाइ ले गेली ओतऽ हाँ। अल्लू कोरै ले, तऽ ओकरो के फट लेलकै कोदारी अल्लू आ एलो पहिले। आ ओहि दिन यौ। बाजार गेली, हाँ। ई जे जे किनबी से से सेहा दोकान में जाके किनतौ, देखाइत हेरो। रहै छै। ओकरो के बूढ़ पुरान है, हम तू जवान छी, जवान में सकते उ बुढ़वा बुढ़िया रौ। सेहा तऽ आ देखै छियै। यबै यबै यबै, आब चुपे चापे बच, आब लग में चलि एलौ बुझलियै, आब चुपे चापे बच। है गेलै तऽ कथी कर रौ? हमर में के सकते रहो? हमर देखै सौंसे गाम में के पैसा कमबै है? कोई न पैसा कमबै है। ये हाँ। अथी कर लिअ ये, जे जे करबै हम सएह सएह करै छै ये। अखन लावा जकाँ फुटैत हेतै कोइ कोइ। तऽ ये तऽ यहाँ लोक नहि देखने हाँ। छलियै कतौ गौ मैया गौ मैया। हे धान काटऽ गेलियै ने ओहि दिना, हाँ। चट ओहो चलि गेलै काटै लए, बुझलियै? आ हे सब बात छोड़ू, हमरा जे ये धान तऽ एमरी शायद कते 60-70 कुंटल तऽ हेतै। 70 से एक कम नहि हेतै, 70। हे एना करू, हे ओहि धानके बेच के हमरा और राखि छोड़ू, खाइ लए तऽ नहिए घटै छै। हाँ। 50 कुंटल बेच लिअ। हाँ। बुझलियै? 30 कुंटल राखि दियौ। हेतै। आ हे हमरा ये काँड़ामे हाँ। से थपनी दऽ दिअ। कतऽ से पुगतौ रौ? ये पुगि जेतै। हाँ। धानो बेचबै आ रौ। अरे हाँ। अपनो के सुना न गप मार न, ओकरो के चिसका न बुझै छी, ओकरो के अपनो के बारे बड़ो है ना। सुन न। हाँ, अपनो कहना। के सब दिन मुर्गा मांस खेबै। हाँ, आइ से खाइ। शुरू करै छौ, आइ चलतै साँझ के मुर्गा मांस, हाँ। काल्हि चलतै पेरवा मांस, आ परसू चलतै खस्सी मांस। पालो हाँ। लगा देबै सब चीज के मांस। हाँ। हाँ, सब दिन जेबै ना तब हाँ। की रौ, लेबै ना। आ धानो अपन कते हेतौ रौ? 80 कुंटल तऽ हेतौ अपनो धान। हाँ, 80 हेतौ ने? कुंटल से तऽ हाँ। कम नहि हेतै। 80 कुंटल नहि हेबो करतै ने तब बेचो लेबै। हाँ, अथी कोन कमी उपजै है अपन खेत में? अपना सब ओहि दिना जे गेलही बाजार, हाँ। देखी पछाड़ी पछाड़ी दूटा कुत्ता चलि आबै छलै, दूटा, एकटा पिल्ला कुत्ता एकटा पिलनिया कुत्ता मोटका। कुत्ता कुत्ती छलै। हाँ, हाँ। कुत्ता कुत्ती छलै उ, देखी एह बाप अपनो के रे। जने जाइ छल तने हाँ, आबै छलै सुनै कहै छलै सुनै। कि उ कुत्ता कुत्ती से एकर मोछ कखनी झपटि के भागि जेबै। करिया कुत्ता छलो एकटा, गोर कुत्तिनिया छलो। हाँ, ए, हाँ, हाँ। कुत्ती बड़ी मोट मोट, छलै, हाँ, न, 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 आ कुत्ता करै छलै। पातर। हाँ, हाँ, हाँ। कारी खोट हाँ, खोट खोट, छलै। खोट। उ कुत्ता के देखबै नहि तऽ लाठिए लाठी मारबै हम। हे यै, हाँ। हे की कहब, हाँ। ओहि दिना डेहरी में ठाढ़ भेल छलियै, हाँ। से पिल्ला पिल्ली, हाँ। पिलिनिया महा सुटकाय, हाँ। बड़ी सुटकाय छै यै, की कहब। आ हे चरक छै उ पिलिनिया आ पिल्ला जे यै, हाँ, तऽ हे दूटा दाँत टूटल है। हाँ यै, वएह पिल्ला हाँ। यै। हे जेना जेना जेबै ने तब मन होइत रहै छै कि कतऽ जेतै, जकरा घरमे ढुकि जेबै कुछो हाँ। खा लेबै। ए हमरा तऽ मन होइए बढ़निये बढ़निये मारे मारऽ पड़े ने। मारबे करबै कहियो हम ये। छोड़े के नहीं है। हाँ। अरे सुन ना। हाँ। केहन केहन बात बजा तो हंसी लगाओ अपना और के गायल पड़े अपनो के दही में ठोकनो। अपनो के बुझै छै, अपनो के जब अखन पिल्ला पिल्ली कुत्ता कुत्ती गली तऽ देखी ओने और कथी कहै छै कान में ढुकि गेल तऽ गुज्जी में ओकर आवाज। दही में क्या क्या अपनो लोग ठोकर। हे रौ, एने सुन ना। हाँ, कह ना। मूस के ने कुत्ता के नेगरी जे कतबो सोझ करे है, हाँ। तऽ सोझ नहि छै, टेढ़े रहै छै। ओ, हाँ, हाँ, टेढ़े रहै छै। से कुत्ता सब छलै उ। हाँ, उ सर से बेसी तऽ वएह करिया कुत्ता हाँ, के रहै छै, आ हाँ, उ मोटकी हाँ, कुत्ती के। हमर अपनो के पालने छी उ कुत्ता, दतखोरा कुत्ता पालने छी अपनो के, हाँ। आ उ कुत्ता जे धरतै ने, उ हाँ। कुतनिया के तऽ मारिए देतै। गैर फूल जेतै हाँ, और फूल एते जेतै, हाँ। ढकना सनक के। आ कथी कहै छै, 60 अथी, हाँ, 60 कुंटल बेच देकै ने, हाँ, हाँ, हाँ। ईटा चोटी। आब कथी करबी ओतेक धान के? दुइयो धान, गोरा हाँ, कते खेबी? कते खेबी? हाँ, आ ईटा चोटी मतलब हमरा दुई भरि के सोना बना देना हाँ। कान में। हाँ, हाँ, बना दो के। तोहर लागी तऽ, तोहर लागी तऽ हम जान निछाबर छियै, अपन खूनो बहा देबै हम तोहर लागी। हाँ, लोग के गप छोड़ ना, जलते रहते अपनों के देह। हाँ, जले वाली जलते रहते, मारे वाली मरते रहते। ये हाँ। हैं? हाँ। हमरा और के ओहन छी, अपना और के भगवान के चट सिना चट चट बाल बल के। हाँ। लोग तऽ बाँझ बझिनिया हाँ। लेखा करत बेहबारो ओने, अब ओकरा भगवानो देखने छै ओहने। हाँ, कते मंदिर घूमे है। ये हमरा यहाँ के देख के जे जरतै ने, हाँ। तो ओकरा जरले बखरा हाँ। मिलतै। बुझलियै? हमरा भगवान कथी कम देने, दूटा बेटा अछि, बेटी अछि, आँय? ये हम अहाँ नहियो करबै ने तऽ बेटा बेटी कमा के खिएतै। हाँ। आ ये जे जे बाँझ बझिनिया भऽ जाइ छै ओकरा जिंदगी में चिनगी चढ़ले रहतै बाल बच्चा लए। 10टा बुझलियै? द्वार घूमैत रहतौ, हाँ, घूमैत घूमिते रहतौ। रहतै ओहने। हाँ। आ हमरा और के कथी छै? हाँ। हे ये एकटा हाँ। बात सुनू। कथी? हे बर के लिए तब हमरा डाँट भेल, चलू चलू, बैठब। चलू हमरा बैठब। के बाल बच्चा अछि, काल्हि तऽ हमर चलू, बेटो बेटी जाउ। आबि के कर लेतै। जाउ बैठू, आ जे बाँझ बझिनिया के तकरा खटऽ दियौ। आ देखली करिया कुत्ता या मोटकी कुत्ती। हे सो है सुनही ना, तो कुत्ता कुत्ती के धिया पुता है नहीं, हमरा तोरा धिया पुता नहीं है। हाँ। हम तू तो धिया पुता तो हेबे करतौ। अपनो हाँ। के तो 6 महीना अथी कर के ना धिया पुता जल में भी। हाँ, तो अपनो के तो चट धान नहीं जल में भी, आ वो सब के तो पिल्ला पिलनिया कुतिनिया सब जे है। 10टा दस जलमा ले जा, दसटा, चिचुआ हाँ। फिरत रहे छै। केहन बाटी ला। हाँ, बाटी ला के केहन ये कडेरा हुलकल फिरे है, वो कर देला दूध चाटे ला जाए है, तो ओकर ये कोट चाटे ला जाए है, से कुत्ता सब छै उ सब। हाँ। सएह तऽ कुछो तऽ भेटै छै, है ना खाइ है ला, ने तऽ वएह 10-20टा जलमा ले जा, चारू कात छिटिया दे दे, हाँ, तऽ जाइत रहै छै लोक बाटी के, ला के हाँ, लोक मांगे। के मुँह खाइ ला जाए है, नहीं देखै छी, लोक के मुँह चपने फिरे है। ये हाँ। लोक ने 22 रंग के बजै छै, ओ धोचिया सब जड़ि जड़ि मरतै हमरा और के देखने वन। आ ये जड़ि के की कर लेतै? हमरा सबके की नहि छै, कथी के कमी अछि? धोचिया सब जे पिल्ला पिल्ली सब रहै छै ने, धोचबा धोचिनिया ओहने अनकर देख के जरै छै, मरै छै, मरि तेर तऽ जरै के हाँ। देखै, कहै छै की ये, कहै छै बाल ने बच्चा गाँड़ि चाटे हाँ। कुत्ता, तऽ अगरेतै ने बाल बच्चा जब पोसऽ पड़तियै तब तब ने। ने। कहै छै जे अनकर देख के जरै छै तऽ जरै छै। जरले बकरा भेटतै, देखियौ ने। कहै छै जे चलू। चलू। ओहिना जले वाली सब जलते रहते, मरे वाली सब मरते रहते, आ हम दोनों प्राणी एकदम जिमदार रहबी हे, कोई ना हाँ। कुछो कर सकते, कोनो सएह सार तऽ। कुत्ता नहीं धर सकते, उनटा ले लुधेक देते हमर कुत्ता। अपनो के जे जे करै हाँ। से से कॉपी हाँ, से करे से ला आबै करने छै, फिरैत आ रहतै, उल्टी हाँ। आबै छै, जरै ला हाँ। बाल बच्चा हाँ, के बुढ़वा नाम ले। बुढ़िया कुत्ता कते दिन जीते, बुढ़वा बुढ़िया कुत्ता ये के लाठी मारबे तो प्या प्या करते मरि जेते बुढ़वा बुढ़िया अच्छा, कुत्ता। तऽ चल, देखी चल। ना, छोड़ि दे ओकरो, कुछो करो पिल्ला पिल्ली के।